सब छी वैदेही। एकटा बहुत खास पेंटिंग छनि शिवम चौधरीके, दरभंगासँ छथि शिवम चौधरी। ओ एकटा जे पक्ष छै जे बहुत मार्मिक पक्ष छनि जे लक्ष्मण आओर लक्ष्मण केना सीताके वन छोड़ऽ जाइ छथिन, जे सीताके वनवासके जे पूरा एकटा प्रकरण छै, ओहि प्रकरणके ओ सजीव बनेलखिन अपन पेंटिंगसँ। एहि पेंटिंग पर एक तरीकासँ हुनका हम पठेने रहियनि। हमर सबके बहुत पैघ साहित्यकार छथि, कवि छथि नारायण जी। नारायण जी एकटा कविता लिखने छथिन सीताक वनवास। ओ सीताके वनवासमे जे प्रकरण छै, ओहिमे सीताके जे ननैद जे छथिन शान्ता, ओ केना एकटा कुटिलतासँ, एकटा डाहके भावसँ जे छै से सीताके रावणके फोटो बनबाबै छथिन आ फेर ओ जे एकटा पूरा कथा छै, कथानक छै, तकर बहुत नीक कविता जे छै से लिखने छथिन हमर सबके प्रिय कवि नारायण जी, सीताक वनवास। किछु ओकर पाठ हम जे छै से कऽ रहल छी अहाँ सबके। सर, अपने अगर सुनि रहल हैब नारायण जी सर, आर हमरासँ किछु त्रुटि हुए तऽ क्षमा करब। हमरा बहुत पहिल दिनसँ इच्छा छलै कि कविताके पाठ होय, कियाकि ई पेंटिंग जे छै से अहाँके ई कविताके पढ़ि कऽ जे छै से बनल छै। बहुत पैघ प्रेरणा स्रोत छै अपने पेंटिंगके बात। झुकैत मार्तंड रहैत, बढ़ैत रहै छा समयसँ बचाओल समयक विश्राम कक्षमे रहैत श्रीराम जखन कतोक दिनचर्यासँ पलखत पाबि देहरि पर एकमात्र ननद संग बैसल रहैत सीता। आमोदक घड़ी रहै, रहै जन्मजात सम्बन्धक बहैत रसधार। ईर्ष्याक पल खोलैत जागरण तँ नहिये रहियै, ननदिक स्वप्नलोकमे अर्घैत नहि रहलनि कहियो भाउज। पूछने रहथि ननैद सीता संग भाउजसँ। जाने चाहने रहथि ननैद शान्ता, केहन लागि रहल अछि सीकेर बसात? कनिया, कहू, कहू ने। छाड़ल पातसँ घनगर टांग पर आ मोहि कोना रहल अछि फुलाइत सिंघारक मादक सुगंधि। देखाय रहल अछि जे चम्पे रौदमे सोझाक सब किछु लागि रहल अछि कतेक सुन्दर। कहल है तऽ कहू, कहू ने कनिया। बड़ बेस, किया कहू? विचित्र कतेक देखबामे लगैत छल रावण। 10टा शीश आ हाथ रहे 20टा। मर्मभेदी भावसँ सीताके तकैत बुझि फेर फेर पूछने रहैत शान्ता। अहाँक नैहर धिया सब दैत जाइत छथि अरिपन। सगर देश कोस नान्हि नान्हिटा धिया सब बनबैत छथि चित्र। चिनवार पर, भीत पर, माँझ अंगनाक ठाँव पर। कनिया अबैत अछि बनाबै चित्र। हम आँकि दैत छी चिकन माटिक ढेप। गोबरसँ निकल नीपल अंगनाक माटि पर बनाय कनि देखाउ ने चित्र। विचित्र देखल रावणक बुझने रहैत सीता। निर्मल हृदयक नहि थिक अनुरोध। कुटिलतासँ भावित अछि उक्ति। ओ बुझि गेल रहथिन सीता। सब किछु जनैत माँ जानकी के इएह छनि सबसँ पैघ बात, सब किछु जनैत मोन पाड़ि माय के, मायक देल सीख मोन पाड़ि सीता अर्जित कौशलसँ प्राणमे सुरक्षित गुणके कहने रहैत साकार बनौने रहैत चित्र। ने अन्हारमे ने वायुमे ने जलक पीठ पर बनौने रहैत सीता, बनौने रहैत भूमिक गात पर चित्र दसकंधक। निहारैत रहैत सीता, घुरि घुरि निहारैत रहैत, बनाओल चित्रसँ छिटकि रहल अछि कतेक आभा। एक एक रेखाक घुमाव निहारैत रहैत उदित होने आ निहारल अपन योजनाके पाबि बूझि सफल जुड़ाइत रहली शान्ता। खूजल रहै के बाद खराम खटखटबैत बहरायल रहैत राम, चित्र हेरैत मुग्ध होइत तखने रहैत सीता आ शान्ता दिस बेरा-बेरी बेर-बेर। विचित्र कला सॉरी चित्रित कला देख देखैत भेल रहैत हर्षित। बिन कोनो विलम्ब के बाजल रहैत शान्ता। जनक नन्दिनी बनौलनि अछि ई चित्र रावणक। कुनकुनायल रहथि ननैद शान्ता। सीताक चित्तमे बसैत छनि 10 शीश आ 20 भुजाधारी रावण। तँ तँ नहि बनौलनि अछि चित्र रावणक। उठल नहि रहै धधरा। धधकल नहि रहै राजमहल। धधकि उठल रहनि मुदा रामचन्द्रक पौरुष। सीतापति रामचन्द्र मेघ सदृश गरजि लक्ष्मण के देने रहथि आदेश। सीता के दऽ अबियौन बोन। पिहुसल रहै सीता नंदन नंदित कालातीत स्पर्धित स्वभाव पर नहि आ नहि चक्रवर्ती सम्राटक असंगत निर्णय पर। जीवन मे पहिल बेर पिहुसल रहै सीता करुणा निधानक अविवेक पर। लिखल छनि फेर पुनः अथी कऽ रहल छी। बहुत भावुक आ बहुत मर्मस्पर्शी कविता छै आओर एहिमे जे तरीकाके हुनकर निर्णयके हुनकर करुणा निधान जेना ओ केलखिन हेँ, हुनकर अविवेकके चर्चा छनि। प्रश्न उठैत रहतनि आ प्रश्न उठैत रहलनि अछि, पर जाहि सुन्दरतासँ आ जाहि धारके संग कवि एकरा रखलखिन हेँ, ई कविताके आर एहि क्षणके जे छै से एक बेर एतऽ देखा देबनि। जनक नन्दिनी आर लक्ष्मण छथिन। शिवम चौधरी ई चित्र बनौलनि अछि आओर हुनकर प्रेरणाके स्रोतमे जे छै से ई सीताके वनवासके जे छै से कविता छै। हम पुनः पुनः धन्यवाद दै छियनि कलाकारके सेहो आओर हमर प्रिय कवि नारायण जीके सेहो। बहुत धरगर, बहुत मर्मस्पर्शी कविता अपने लिखलहुँ अछि सर। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।